मुखिया जी की कहै छलै सीरियाके गोर लगै छी एम की नहि भेल हमरा बुते तऽ आब हमरा जिता दिअ तऽ हम बोलू बना देब। हँ, से कहै छलखिन गऽ। हँ, एहि बेर कऽ देत। हँ, आब बोलू हमरा हमरा जिता दे जाउ तऽ हम कऽ देब। कऽ देब। हँ, आब कऽ देब। बड़ बुझै है उ नहि। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। और एहि कार्यक्रम के लऽ कऽ आइ हम सब पहुँच गेल छी मधुबनी जिला के राजनगर प्रखंड के पटवारा उत्तरी पंचायत में। पटवारा उत्तरी पंचायत के ई केवलपट्टी गांव छी। केवलपट्टी गांव के ई वार्ड नंबर 4 और 3 अछि। तऽ एतुका जे स्थानीय लोक सब छथि, हम हुनका सबसँ पूछबनि जे सरकार द्वारा जे पंचायती स्तर पर योजना सब बनायल गेल छै तकर कतेक लाभ हिनका सब तक जे वर्तमान मुखिया छथिन विमला देवी से पहुँचा पेलखिन और हिनका सबके कतेक लाभ भेटलनि हँ। ताहिसँ पहिले जे लोकनि हमर सबक वीडियो यूट्यूब पर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर दियौ और जे फेसबुक पर देख रहल छी पेज के लाइक और सब्सक्राइब जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी और पूछै छियनि जे मुखिया जी की सब काज केलखिन हँ। की नाम है काकी अहाँके? सावित्री देवी। मुखिया जी की सब काज केलथि हँ 5 साल में? हमरा ओ कुछो नहि केलक। किछु नहि? अहाँ सबके एहि वार्ड में कोनो काज नहि भेलै? नहि। एहि पोल सब पर लाइट नहि लागल छै? नहि। आँय? नहि? नहि। तऽ एकर शिकायत करऽ जाइ छियै ने मुखिया जी लग? कए बेर कहियै। तऽ की की कहै छै? बजबे नहि करै है किछो। किछु नहि कहै छै? नहि। तऽ आओर किछु काज नहि भेलै अहाँ सबके एतऽ? नहि, नहि। ई रोड सब नहि बनलै या? नहि। नहि। नल जल वाला पाइप सब लागल छै? हँ, हँ। पानि आबै छै? पानि एक थोड़े बीचन एलै, आब नहि अबै है। आब नहि आबै छै? नहि। 1 महीना करीब एलै। एक दिन, 1 महीना एलै। अहाँके की नाम है? बिंदा देवी। बिंदा देवी। तऽ ओहिमे कहिया तक पानि एलै आर कए 1 दिन? महीना करीब। ताहिके बाद फेर पानि नहि एलै? नहि। तऽ ई शिकायत मुखिया जी लग जाइ छियै ने, कोनो शिकायत जे रहै छै या कोनो चीज चाही तऽ तऽ नहि करै है मुखिया जी और देखे ला। इम्हर नहि एलथि एको बेर? नहि। 5 साल से जे मुखिया जाय तऽ एको बेर नहि आबै छै? नहि, अबै है जाइ है अपन, नहि किछु कहै है। किछु काज नहि? नहि। तऽ अहाँके भेटै छै घर लए पाइ ताइ भेटलै या? हँ, घर आर हमरा के भेट गेल है। भेट गेल अछि। राशन, राशन कार्ड अछि? हँ। कोटा मे भेटै छै राशन? हँ, हँ। ओ पूरा पूरा भेटै छै? हँ। भेटै छै। आओर की पैखाना बनेने छियै? नहि। नहि। तऽ ओ किया नहि बनेलियै पैखाना? गरीब आदमी कतऽसँ बनाब, पाइ हेतै तब ने बनेबै। तऽ आओर जे काकी अहाँ सबके ई वार्ड अइ ताहिमे की की काज भेलैए 5 सालमे मुखिया जी द्वारा? कुछो नहि। किछु नहि? किछु नहि। किछु नहि। अहाँके की नाम है दाइ? बिंदु देवी। बिंदु देवी। अहाँके छै राशन कार्ड? राशन कार्ड है बरख 2 बरखसँ नहि दैया। किया नहि दैया 2 बरखसँ? कहै छै गड़बड़ा गेल है। गड़बड़ा गेल छै। हँ। तऽ ओकर फेर जे ठीक करतै से सब फॉर्म तार्म भरि कऽ नहि देने हँ, छियै? से देने है। देने छियै तऽ नहि बनलैया? नहि। तऽ राशन नहि भेटै छै? हँ, कनि मनि कऽ से दै है। कनि ओ मनि दै। फ्री वाला हँ। से दै है। से दै छै। हँ, फ्री वाला दैया, आब ओहि कनि अथी दैया। आओर किछु नहि? हँ। मुखिया जी की सब काज केलथि हँ 5 सालमे? कुछो नहि। से काज करितै तऽ देखतियै ने कोनो चीज। तऽ ई पोलमे लाइट सब नहि लागल छै? अपना घरसँ लगौने है। अच्छा, घरसँ लगेने छै। हँ। तऽ मुखिया जी लग जाइ छियै ने शिकायत करै लए कोनो काज रहै छै तऽ? नहि जाइ गेलै बेकार। नहि, नहि जाइ गेलै। अपने सब गोरा मिला कऽ दऽ दै है, अपन करा लै है। अच्छा, इम्हर मजदूरी वाला काज सब होइ छै कि नहि मनरेगा मे? वाला नहि। नहि? नहि। एको एको बेर नहि भेलैया? नहि, एके बेरा खाली वएह नल जल जोड़ेलैया सएह एलैया, इएह से किछो नहि भेलैया। आओर किछु नहि भेलैया? नहि। आओर किछु काकी सब छथि, हुनका सबसँ बात करै छियनि। अहाँके की नाम है? फूलवती देवी। अहाँके कोन कोन योजनामे लाभ भेटलै मुखिया जी के कार्यकालमे? किछु नहि। किछु काज नहि भेलैया? तऽ अहाँ सबके एहि वार्डमे किछु काजे नहि भेलैया 5 सालमे? तऽ अहाँ सब जाइ छियै मुखिया जी लग शिकायत करऽ लेल? नहि। मुखिया जी तऽ सब दिन अबै छनि दीदी आ कुछो नहि दै है। हमरा आरके बुढ़बो पेंशन नहि दैया। 20,000 रुपैआ कोन जुग राजमे भेटल तऽ हैया कहुना कऽ झोपड़ी छी लटकौने ने, आ लल जल 1 महीना चललै तकर बाद सब बन्द। आ काल्हि कारखाना देतनि आ किछो देथिन किछु नहि। एहि गाँवमे दिक्कत होइ छै, दिक्कत हमरा आरके लेटरिंग लए दिक्कत होइया। मुखिया जी आबै छथि? अबै है सब दिन चौक पर आ किछो नहि ककरो पूछै छै। दिक्कत होइया, जाइ नहि नहि दै छियै छथि। किछु दिक्कत? हँ, जाइ है तैयो नहि किछु सुनबा, अपन बाजि लेलक आ सुन। अहाँके की भेल? की नाम है अहाँके? हमर जगतारण देवी नाम यऽ। की कहै छलियै? किया तमसायल छियै एते? अपना लए बनै छै किया कहै छी? इएह बात आर तऽ कहै छनि, किछो नहि दै ही। तऽ अहाँ सब जाइ छियै ने शिकायत? नहि। तऽ किया नहि जाइ छियनि काज एतऽ? अबै है सब दिना, देखै है, देख के चलि जाइ है, कुछो नहि दै है मजबूरी। एखन आबै छथि कि नहि भोट कालमे? नहि, नहि देखै छी हम। भोट मांगऽ नहि आबै छै? नहि, नहि देखै, नहि हम देखबे नहि करै छियै आ नहि चिन्हबो नहि करै छियै। 5 सालमे कहियो नहि एलथि हँ, नहि चिन्है छियनि? आँय? की नाम है अहाँके? हमरा सोमनी देवी है। अहाँ चिन्है छियनि मुखिया जी हाँ, के? हाँ। इम्हर आबै छथि 5 साल मे? चौक पर रहे बैठल बुआ। चौक पर बैसल हाँ, रहै चौक पर रहे। तऽ एखन भोट छै तैं बैसल रहै छथिन कि हमेशा आबै सब छथि? दिन बैठल रहे चौक पर। सब दिन बैसल रहै छथि। तऽ अहाँ सबके दिक्कत देखऽ लए आबै छथि कि बस भोटे काल? नहि, देख ले, दिक्कत देख ले, किछो नहि दैया। किछु नहि। कुछ नहि, कुछ नहि। अहाँके पाइ ताइ भेटलै आ घर बनबै लए? हाँ, घर भेटल है बौआ, आ राशनो भेटल है। राशन भेटैया? भेटल, हाँ। तऽ आओर अहाँ सबके वार्ड मे की सब काज केलथि हँ मुखिया जी? कुछ नहि। 5 साल मे किछु काज? कुछ नहि बौआ, कुछ नहि, साफे नहि ई मुखिया नहि। जाइ छियनि शिकायत लऽ कऽ कहल? शिकायतो करे तऽ नहि करे है, नहि करे है। की कहै छथिन? कहे हमरा तऽ हेबे नहि हैत। बोलू नहि। नहि करब? हाँ, नहि नहि। मुखिया जी तऽ वएह छथिन ने, तऽ वएह ने करथिन। हाँ, तऽ कहे नहि, कहे हमरा तऽ नहि नहि। आ इम्हर मजदूरी वाला काज काज अहाँ सबके भेटलैया नहि। 5 साल किछो नहि मे? बौआ, नहि, किछो नहि। किछु नहि। आ लॉकडाउन मे किछु मदद मदद? नहि, मदद कनि मनि भेलैया, कनि मनि भेलैया। चाउरे टा देलकै सएह टा, आओर किछु नहि। पैसा कौड़ी नहि देलकै या, खाली राशन देलकै डीलर साहेब। आओर मुखिया सरपञ्च जे कहबै कोनो बात केलकै से नहि देलकै कोनो नहि। हमरा सबके लेट्रिन नहि छै, तऽ लेट्रिन लए दिक्कत होइ छै, तऽ सहयोग करथिन ने, ओ लेट्रिन दिएथिन कि नहि, से सब कुछो नहि। लैट्रिन नहि छै तऽ कतऽ जाइ छियै? बाध जाइ छियै, बाभनके खेतमे जाइ छियै, बाभनके गाछीमे जाइ छियै, तऽ बात कहीं नीक होइ छै बाभन सब। तऽ सरकार करतै कि नहि? देतै ने सरकार, चाहे मुखिया सरपञ्च होइ, से सब देतै कि नहि? से सब कुछो नहि। सब जाइ छियनि मुखिया जी के कहलियनि कहियो? कहै छै मुखिया जी के, सब किछु कहै, कोनो कान बात नहि दै छै। नहि नहि, भालू सन ई नहि। 5 साल जे रहलथि तऽ 5 साल मे एलथि अहाँ सबके देखै दिक्कत? छियै रोड केहन छै, टूटल टाटल छै, कुछो नहि केलकै यार मुखिया। पोल सब मे लाइट लागल छै? नहि लागल छै। देखै छियै, लागल छै। अपना दिसन से सब टोलबैया के विचार होइ छै तऽ दै छै पैसा, तऽ लगा दै छै, एना नहि लाइट दै छै। लगा दै हँ, अपने लगा मुखिया जी दै किछु छै। किछु नहि। मुखिया किछु नहि केलकै। ई दाइ से हम बात करबनि। दाइ, की नाम है अहाँके? फूलो देवी। वृद्धा पेंशन भेटै छै? हँ, हमरा भेटैया। भेटैया। और घर तर लए पाइ भेटल छै? हमरा घर भऽ गेल है। भऽ गेलै। कते कहिया भेटलै अहाँके घर लए पाइ? कए साल भऽ गेलै। बहुत साल पहिले? हँ, वएह। खाना सब बनेने छियै? पै अथी वाला, अथी वाला रहि गेल, 35 वाला। हँ, 30 वाला, 35 वाला, इएह दीदी। पैखाना बनेने छियै? नहि, केकरो नहि। नहि? नहि। तऽ मुखिया जी की सब काज केलथि हँ 5 साल? किछो नहि केलकै 5 सालमे, किछु नहि। किछु काज नहि। तऽ एहि पोल सब पर जे लाइट नहि लागल छै, तऽ कहलियनि मुखिया जी के, शिकायत केलियनि? जा मुखिया जी के केकरा कहबै हमसब? कान बात देबे नहि करै है दीदी, कान बात नहि दै है। गरीबाके जएह जुड़ल सएह अपन लगा लेलक लाइट, बुझलखिन? तऽ आब लोक की करतै? इएह नल जलमे है कान आइ जा अथीमे, सरकारी इसकुलमे है कि धऽ देने, धसा देने, तऽ आब नहि। पानि नहि आबै छै नल जल वाला? नहि, एखन नहि अबै, अबै छलैए। इम्हर नल कतऽ लागल छै पानि? नल हैया जल देखै वाला? छियै, सब तैरे लागल सब। लागल छै। हम सहयोगी के कहबनि कनि पोल दिस सेहो देखा देता जे ई लोकसब जे कहि रहल छथि जे लाइट नहि लागल छै, तऽ सहीमे नहि लागल छै। आओर कोनो एतऽ एकोटा पोलमे हमरा लाइट नहि नजर आबि रहल एतै। जे योजना छै सरकार द्वारा पंचायती स्तर पर, चाहे ओ पोल पर लाइट लगेनाइ होय या फेर रोड पीसीसी केनाइ होय, आवास योजना दिएनाइ होय, तऽ ई सब तरहके काज जे छै बिल्कुले जनप्रतिनिधि द्वारा नहि भऽ रहल छै। की नाम भेलै बाबा अहाँके? हमर नाम है छेदी मंडल। की दिक्कत छै? दिक्कत तऽ हमरा बहुत अछि, एहि दुआरे जे एहि टाइममे दर्द होइए, नहि कमायल होइए, नहि खटायल होइए, नहि खेत, नहि पथार, किछु नहि है। तऽ मुखिया जी लग जाइ छियनि कोनो दिक्कत होइया शिकायत करऽ लए? आ मुखिया जी लग जाइ छियनि तऽ कहै छथिन हँ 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 हँ, भऽ जायत, भऽ जायत, लेकिन दै नहि छथि किछो। अच्छा, दिक्कत की छै? राशन कार्ड, राशन नहि भेटैया? हँ, राशन भेटैए, उएह दुकान से भेटैए। कहियो जाइ छी तऽ कोनो दिन देलक 5 किलो, कहियो नहियो, घूमि कऽ चलि अबै छी। तऽ किया फेर काटि लै छथि? हँ, नहि दैए। तऽ डीलर के कहै नहि छियनि? की की नाम छनि डीलर के? डीलर के नाम है एम्हर रंजीत। अच्छा, तऽ ओ कम दै छथि तऽ की कहै नहि, शिकायत नहि करै छियै? किनका लग शिकायत करबै हमसभ? हुनके कहै छियनि। हम आओर केकरा लग जेबै? हमर मुरुख आदमी कतऽ जेबै बौआइ लए हमसभ? तऽ मुखिया जी की सब काज केलथि हँ 5 सालमे? किछु नहि। देखै नहि छियै? सबके काज देखते छियै, किछु नहि। किछु काज नहि। 5 सालमे आबै छथि इम्हर अहाँ सबके स्थिति देखै? एगो नहि, एगो अबै छथि कहियो काल, बैठलथि उठलथि, बस भऽ गेल। भऽ गेलै। दिक्कत तिक्कत पूछनाइ से नहि? नहि, किछु कहीं नहि। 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 किछु दूटा बाबा आओर छथि, दू गोटे, हम हुनको सबसँ गप करै छी। की नाम है अहाँके? कपिलेश्वर मंडल। की की सब काज केलखिन हँ मुखिया जी पास? मुखिया जी किछु नहि केलथि गऽ, पंचायतमे किछु नहि काम केलथि गऽ, बुझलियै? आओर अपन जाइ छथि अबै छथि, भऽ गेलै, आओर नहि किछु। तऽ एतऽ जे काज वार्डमे जे काज सब होइ छै, जेना रोडके पीसीसी भेनाइ या पोल पर लाइट लगनाइ, ई सब किछु काज 5 सालमे नहि भेलै? किछु नहि केलथि गऽ। तऽ अहाँ सब जाइ छियै ने कहला? जाइ छनि, कहै छनि जे बहालिए नहि छै, एक से अबिते नहि छै, लागि लागि जेतै, ओहिमे दरखास्त देने छियै, बुझलियै? आओर के सिवा किछु 5 नहि। सालमे मौका नहि भेटलनि हँ लगाबऽके? नहि। एखन आबै छथि कि नहि बाबा वोट? अबै छथि, भोटमे अबै छथि, एक बेर घुमि लेलथि, चलि गेलथि फेरो, बुझलियै? आओर सिवा आओर किछु नहि। आओर काजसँ कोनो मतलब? कोनो मतलब नहि। अहाँके की नाम है? चौधरी मंडल। की अहाँके की दिक्कत छै? की कोनो दिक्कत नहि है हमरा, भगवान दयासँ अपन बीमारो छी तऽ अपन दवाइ दारू करै छी आ कमाइ छी खाइ छी। तऽ अहाँ सबके वार्डमे की सब काज भेलै मुखिया जी? हमरा वार्डमे एकटा यऽ नल जल केलकै यऽ। ओहिमे आबै छै पानि? कहियो अबै है, कहियो नहिए अबै है। कते दिन पहिले लगलै? 6 महीनासँ ऊपर भऽ गेलै। 6 महीनासँ ऊपर। एहि पोल सबमे लाइट सब जे नहि लागल छै तऽ जाइ छियै ने मुखिया जी के कहल? कोइ नहि नापि कऽ लऽ गेलै, कोइ दिक्कत नहि, मुखिया जी के कोइ लेना देना नहि, लेकिन अबै छथिन, डेली अबै छथिन, लेकिन दिक्कतसँ कोनो लेना आओर नहि, हमरा कोनो दिक्कत नहि। 35,000 वाला घर तऽ 12,000 रुपया नहि देने यऽ। अच्छा, 12,000 नहि देने। कते दिन पहिले भेटलै? 35,000 वाला है, बहुते दिन भऽ गेल छै, लेकिन नहि देने यऽ। हँ हँ, 10 बरस। बाकी 12,000 रुपया नहि भेटल? नहि, नहि भेटलै। आओर की सब दिक्कत छै? मने अब किछु पैखाना सब बनेलियै अहाँ? नहि, किछु नहि, नहि, कथी। राशन कार्ड छै? हँ छै। ओहिमे भेटै छै पूरा पूरा? हँ भेटै छै। की नाम है अहाँके? हमर बैजनाथ मंडल। बैजनाथ मंडल। तऽ मनरेगा वाला जे काज सब होइ छै मजदूरी के, से सब भेलै कि नहि अहाँ सबके? नहि, किछु नहि भेलैए। हमरा जॉब कार्ड नहि छै? जॉब कार्ड अछि, काम एकोटा नहि। इम्हर घसकि जाउ। काम नहि भेटै छै जॉब कार्ड? नहि, किछु नहि। एको दिन का काज नहि एको भेटलै? दिन नहि भेटल। तऽ एहि लए मुखिया जी के कहै छियनि कि नहि? मुखिया जी के कहै छियनि तऽ कहै छथिन फंडे नहि। मरण हरणमे कपड़ा लत्ता जे दागके कपड़ा भेटै हइ से तक नहि मिलै हइ। शादी सब सुदा जे धियापुताके केलकै, शादी सुदा धियापुताके करै छै, ओहोमे किछु पैसा नहि दुआरा कऽ रहल, कोइ वितरणे नहि भऽ रहलैए। तऽ जाइ छियनि कहऽ लए एहि सबमे मददके लेल? मददके लेल जाइ छनि जे यौ मुखिया जी एहिपर लिखू, मरण हरणके लिख लेलक, लापरवाही। ताहिके बाद भेटै नहि छै? किछु नहि। तऽ एहि पोल सबमे जहाँ सबके लाइट नहि लागल छै तऽ जाकऽ कहै छियनि? हँ, सब अबै छथि, एहि चौक पर अबै छथि, दू गोरे लग बैठलथि, अपन टहलि बुलि कऽ घर पर गेला। एखन आबै छथि कि नहि भोट कालमे? हँ, एखनो अबै छथि, भोटो भोट लै लए अबै छथि जे हँ एहिबेर फेर छी, कनि देखबै तऽ हमरा आओर ई अपन कैला कहियौ नहि मन है ओकरा नहि दैके, दोसरेके देबै, ओकरासँ हमरा उपलक्ष्य नहि भेल जे से कहै छथिन। 5 साल जीतली तऽ हम किछु नहि केलियै, आब जीतब तऽ सबके करब। आब से जीतब तऽ? हँ, से 5 साल बुते हमरा किछु नहि कयल भेल से कहै। हँ, मुखिया जी की कहै छलै? सिरियाके गोर लगै छी, एम की नहि भेल हमरा बुते तऽ आब हमरा जिता दिअ तऽ हम बोलू बना देब। हँ, से कहै छलखिन गऽ। हँ, एहि बेर कऽ देत? हँ, आब बोलू हमरा हमरा जिता दे जाउ तऽ हम कऽ देब। कऽ देब। हँ, आब कऽ देब। बड़ बुझै है उ नहि। पैखाना टट्टीके लेल सबसे 10 अथी करबै लए नाम लिखैमे लऽ लेलक 10 गो 20 गो के रुपैआ जे आँय कथी लए? 100 रुपैआ पैखाना टट्टीमे 100 रुपैआ नाम लिखाइ लऽ लेलकै आ ककरो पाइ नहि देलकै नाम जेकि कथी के? हरे 100 रुपया कथी के लऽ लेलकै? नाम लिखाउ अहाँके, हँ, सेफ्टी अहाँके भेटत सरकारी घर तरफसँ। पैखाना ला पाइ भेट? हँ, पैखाना लए पाइ भेटत, लेकिन नहि पहिले। हँ, आब कहै किछु गोटे आओर छथि, कक्का सब सेहो बात करै छनि। की नाम है अहाँके? हमर नाम भेल उपिन्दर मंडल। मुखिया जी की सब काज केलथि? मुखिया जी कुछो नहि। किछु काज नहि? कुछ नहि। 5 साल मे 2टा काज नहि गिना कुछ सकै नहि छी? कुछो नहि। अहाँ सबके मजदूरी सब भेटलै कि नहि? मजदूरी अपन कमाइ छी, जतऽ जाइ छी कुड़हरि काज छै, कोदारि होइ कमाइ छी 5। मुखिया जी द्वारा मनरेगा में कोनो मजदूरी सब कुछो भेटलै नहि कि नहि? कुछ नहि। किछु नहि? कुछ नहि। और किछु काज नहि? इम्हर कनि आबि जाउ। कुछो और नहि। कोनो काज नहि केलथि? कोनो काज नहि। तऽ जाइ छियै ने अहाँ सब मुखिया जी के कहला शिकायत? मुखिया जी अबै है चौक पर बैठ कऽ दारू पी अपन चलि गेल। 5 साल में कहियो नहि एलथि? कुछो नहि। तऽ अहाँ सब कोनो दिक्कत होइया तऽ केकरा लग जाइ छियै तहन? ओ अपने छोड़ि देली, भऽ गेलै, जे फंड उठलै अपन राखि लेलकै। अच्छा, कोनो काज नहि भेलै? कोनो काज। दू दूओ टा किया? अहाँके राशन कार्ड नहि छै? इम्हर आउ, इम्हर आउ ने। की नाम है अहाँके? रिंकू देवी। किया नहि भेटै छै 4 महीना से राशन? बलू औंठा लोड नहि लै है तऽ राशन है रखने डीलरमे 4 महीना लऽ कऽ। तऽ ओकर ठीक की केना हेतै से जे गेलियै नहि कहल? कहै लए कहै बल ब्लॉक चले जाइ छै तऽ लैए नहि जाइ है। बल हमही बल करा कऽ आनि देबा जाइ है, होइए नहि। कते कते दिनसँ कहै छी? 4 महीना से। 4 महीना से? हँ। भऽ नहि रहल छै? नहि, आ दै छलै पहिने, 4 महीना लऽ कऽ रोकल है। हमरे है गड़बड़ायल टोलामे, बुझलियै दीदी? आ मुखिया जी की कहै छथि? मुखिया जी कहै बल हम कथी करबै, हरे करता, दू डीलरबा करता। डीलर करतै। की नाम छनि डीलर के? डीलर के रंजीत छै, रंजीत नाम। हँ। तऽ देख रहल छी अहाँ सब जे हमसब हमर सबके जे पंचायत दर पंचायती रिपोर्टिंग अइ, बात अहाँके एके भेटत, किछु नया नहि भेटत। ई कोनो एंटरटेनमेंट नहि छियै जे अहाँके किछु नया देखऽ लए भेटत, कियाकि जमीनी जे दिक्कत छै ने लोकके से तऽ वएह छै, चाहे आवास योजनामे घर नहि भेटनाइ होइ या शौचालयमे शौचालय नहि बननाइ होइ, सब जे दिक्कत छै से वएह छै। आओर लोक खाली बदलै छथि, पंचायत बदलै अइ, लेकिन दिक्कत जे छै से ओतहि छै। आओर तहिना हमसब अलग अलग पंचायत जाकऽ अहाँ सब तक जे हुनका सबके दिक्कत छै से पहुँचा रहल छी। तऽ बनल रहू हमरा सब संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, राजनगर, मधुबनी।